चावल 2 गो, एते चावल छै, 2 गो कहै छियै। माउसके पैक केने छै ने यौ। हाँ हाँ हाँ, देखाउ देखाउ। अहाँ छोड़ दियौ माउस, हम अपने लेबै माउस। यऽ अहाँके वरुण पीस बौआ जे दऽ आ झोरो परसन नहि देतऽ। तीन लऽ लिअ। राखू ने अहाँ एतऽ। ओकरा धऽ। जे नहि खाय तऽ ओकर पाइ नहि देब, दियौ ने बेचारा के हाथ हाथ। बस फेर आबि जेतै। कोनो भात खतम भऽ गेलै? नहि भात खतम भेलैए आ नहि हम खतम भेलहुँ। एखन पगड़ीमे लेबऽ दियौ ओकरा। भैया, अहाँके नाम लेकिन की हेबाक चाही बुझलियै? ब्यूटी पार्लर पान वाला। अहाँ तते मेकअप करै छै, देखी ने पानमे की सब दऽ रहल छथिन। चलो बाजऽ, बुझलक ने? ओते टाइम नहि, आब बाजैके छै। मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम लौट रहल छलहुँ हेँ कनि बाहरसँ, दरभंगा दिससँ, तऽ कहलियै जे भोजन कऽ लेल जाय। तऽ हम तऽ मासु खायब, हमरा सङ्गे एक आदमी शाकाहारी छथि, एक आदमी मांसाहारी छथि। तऽ मासुवला तऽ मासुए खेता आ शाकाहारीवला पनीर खेता या मशरूम खेता। कथी खेबै यौ? मशरूम ठीक छै। आइ मशरूम, आइ पनीर नहि, आइ मशरूम। चलू, आदमी हमरा संगे वरुण, ई देखाई पड़ैत हेता, आब देखाई देता अखनका वीडियो सबमे। और ई पुरान धुरान आदमी आशीष। कथी खेबी? एम बी मशरूम भात। हम तऽ खेबै माउस भात। आ देखियौ, हम अहाँ सबके एकटा बात कहै छी जे देखियौ, वरना जे छै ने से गरीबके मर्सडीज छै। देखियौ अहाँ, देखियौ एकर एंगल लगैया ने, एकदम मर्सडीजमे बैसल रही। आइ हम पाछू बैसलहुँ, हमरा मालिक वाला फील आबि रहल है आ ड्राइवर वाला फील आशीष लऽ रहल छै आ वरुण बुझि गेलै, वरुण बुझि गेलै। अखन चलबैके मोन नहि रहै, हम आरामसँ बैसल छी। भोज खाय लए हैया पाइ ताइ रखने छी, देखे रहल छी जतबा पाइ। हँ, गरीब आदमीके भऽ जेतै, एतेक भऽ जेतै। 10,000 रुपैआ राखल नहि छै रौ, 8,000 रुपैआ छै। चलू चलू, पूरा खत्म। जे करब से खा, जे खायके हैत से खा। आज की पार्टी मेरी तरफ से। पहुँच गेलहुँ हँ स्थान पर। चलू यौ, लेल ठाढ़ छथि की दोस्त? पहिले भोजन करऽ दिअ। हटू, चलल जाय। फिर अहाँके माछ देखियौ, ई माछ महग छै तऽ इज्जत छै। रोहु रहितै तऽ कटा गेल रहितै। तरीका ई कछुआ, हर कछुआ बुझाइए हमरे पोखरि वाला है। कछुआ, हर कछुआ छै, देखक ने। ई कछुआ अहाँके एक बेर हमरा केहन मोन हेतै, पोखरिमे सँ उठा कऽ एहिमे दऽ देब। ई माछ काफी सुन्दर छै, वाह सुन्दर। चलू यौ, ई माछ बंसीमे नहि खेतै, घर तर सेहो बनल छै। चलू चलू चलू। जहन अहाँके बेसी आदमी चिन्हऽ लागत तऽ निजी जिंदगी खतम भऽ जायत। की आशीष बाबू, अहाँके तऽ शुरू केलहुँ, प्राइवेट जिंदगी शुरू। फील भऽ गेलै ने? एगो केबिनमे खा रहल छी हमसब। आब एहिमे देखियौ, किताब कॉपी तऽ पढ़े बेरमे कहियो इसकुलमे नहि पढ़लक, नहि ई, नहि हम, नहि ई। लेकिन अखन ओना पढ़ल लिखल लोक आदमीके छोड़ू, हटाउ बात, आगाँ बढ़ाउ। की खेबै? माउस केम्हर है यौ? ए, माउस देखाबऽ ने जल्दी। बा, मोन होने है जे जल्दी भऽ जाय। माउस हंडी चंपारण, चंपा ई झूठे लिखने छै, सबटा देबै तऽ एके चीज। मटन हंडी में कते पीस है? मतलब पीस के वजह से सर। मशरूम चिली रोटी संगे तऽ ड्राई देबै। ओते रोटी खा जेबै, झोर रहतै ने, रोटी खा जोक रख। लटपट जाइ है तब। लटपट जाइत ने, जेना घरमे बनै छै आलू परोड़। हँ, आ माउसमे अहाँ लिख दियौ चम्पारण दऽ दियै। वरुण, चम्पारण माउस दऽ दियौ। 4 पीस छै ओहिमे। चंपारण में 5 पीस रहत सर। हँ, तऽ दियौ चम्पारण। ठीक है। आओर लेबऽ पड़तै, लेब। धाँइ धाँइ बनायब लेकिन। ई मशरूम चिली ड्राई कऽ दू ने? हँ हँ, सुखले वाला। आ दूटा अहाँके, बुझलियै, इनका रोटी अहाँके नाम बेसी ड्राई नहि करबै जे रोटियो मे नहि लागै। हँ, नहि नहि, बेहोश भऽ जेतै। एते बात नहि कहब, बेहोश ड्राई बेहोश में तो सर पूरा सुखले रहत ने? नहि, तऽ भुजिया थोड़े खेबाक छै। तऽ भुजिया लटपट नहि में खेबाक छै। लटपट में कऽ दी। हँ, लटपट में कऽ दियौ। लटपट मे कऽ दो। लटपट में कऽ दियौ, फेर अहाँ झटपट में लटपट कऽ दियौ, बुझलियै? आ एहिमे अहाँके मासु लिखू पहिले हमर। आ सलाद अइ ने, हरियर सलाद जेकरा कहै छै ग्रीन सलाद, ओहो ओ ओ दिअ। आ फेर अंग्रेजी क्या बात लगलै बीचमे। आ अथी कऽ देबै, आओर की करबै बुझलै? भात दूटा प्लेन। रोटी भात नहि में नान? नहि। नान नहि। नहि, नान खेबही रे कि भात? नान तान। भात। हँ, ई हमरे सनक छै। अच्छा। खाउ भात, लोकके करू कात। भऽ गेल सब पढ़ाइ अहाँके बिसरा गेला, धाय धाय केलहुँ काज। प्लेन राइस दूगो। प्लेन राइस नहि, भात। राइस नहि, भात। उएह भाते। हँ हँ हँ, वएह। धाय धाय करू, जाउ जाउ। एहन भात रहत देखैमे? हँ हँ। हँ, ठीक। खाली पनीर नहि रहऽ देबै ओहिमे। पनीर तऽ नहि, चलो। मतलब ई सब नहि रहतै, खाली हँ। हँ, जाउ धाय धाय। कते कालमे आयब से कहू। भऽ जेतै जल्दी। तैयो कते काल जा लेट लगायब तऽ फेर गड़बड़। कते काल कहू, हम ताहि दुआरे करब। 10 से 15 मिनट लागि जेतै। घुमिके। तऽ पहिले आब हाथ धो लेबाक चाही, तकर बाद भोजन तऽ हेबे करतै। भोजनके प्रक्रिया चालू छै। की इहो अहाँके हमरा बुझाइए कोन कंपनी छै, बेकारे कंपनी बुझा रहल है। खैर कोनो बात नहि। आशीष थारी केहन लागे बुझल है? थारी में चित्ती मारने। नहीं नहीं, हम कहू केहन लगैया मंदिर सबके ने मार्बल सब पुरान हो जात घर सबके लगे मार्बले काटि के देने रहे। आ ई हमरा सबके एक पैकेटे दऽ देलक टिश्यू पेपर। खायब तऽ खाओ सकै छी। कथी? टिश्यू पेपर। तते दऽ देलकौ है? वाह, ये एकरा सबके बुझेलै कि जे खानामे टिश्यू पेपर खोलि के खेतै। आरू यौ। फाड़ि दियै? हाँ हाँ, फाड़ू, उद्घाटन करू जल्दी। एक बंडल। टिश्यू पेपर हम एहि दुआरे अहाँके देखबै छी पहिले जे प्लेट ई सब केना धोइ छै कोनो ठीक नहि। एकरा पहिले पोछियौ प्लेट के। बेसी पोछ। छै तऽ अनेरे बर्बाद। बर्बाद कथी? 20 रुपया के पैकेट अबै छै, कथी बर्बाद कर? देखा दै छियौ, देखिए अंदर में गंदा नहि भेल छै। खाए देखिए, ये अनलो यौ। एते काल में अहाँके प्याजे काटल भेल यौ, होश में नहि छी। अचार प्याज चटनी कथी के? धनिया पत्ता के? धनिया पत्ता के तऽ नहीं हो, देखे के बुझा रंगल है। देखियौ। हाँ है, कथी? धनिया पत्ता दऽ। हमरा सबके खेनाइ जखन हेतै, पुछलियै स्टार्टर दै लए तऽ की कहै छै जे जखन खेनाइ देब तखने स्टार्टर देब। तऽ ई कोन स्टार्टर भेलै? खाउ ने बौआ, प्याजे खा, पेट तऽ जरले छै भरि दिन बौएला। चटनी में मिला कऽ खाउ ने, नीक लागत। चटनी नहि, अचार। ई वाला अचार जे होइ छै, सस्ता जिंदगी महग सिन्दूर अचार छै। इएह वाला अचार के प्रचार करे गेल रही तऽ 20,000 टका देने रहियै। आरो हाँ हाँ। आ ऊपर से कार्टून में भरि कऽ सेहो देलकै, जाहिमे से दूटा हम लेलियै, बाकी घर। बिना पाइ के आइ तक कहाँ ककरो प्रचार के लिए? बुझियौ, अचार तक के प्रचार। खाउ खाउ, खूब खाउ। पाइ। छुच्छे प्याज। चावल दू गो, एते चावल छै, दू गो कहै छियै, कहियो दू प्लेट। मतलब 2 प्लेट। ई कथी है? ओ की छै? ई तऽ मशरूम बुझा रहल है, देखे के बुझाइए। चम्पारण और की लेबै तो? तौला एकरा कहाँ देली रोटी? रोटी है ने। हाँ जा। हाँ हाँ, रोटी है। जल्दी लगाओ। हाँ, दिया। हम सब लऽ लेबै जल्दी। भात लेबहक? परसि देबै यौ। परसि दियौ, परसि दियौ। परसू ने, बारीक छै ने। हाँ। नहि छियै तऽ नहि खाउ। पहिले हमरा दियौ, ओकरा देबै तऽ नहि देब हम, पाइ नहि देब। पहिले अहीं के देलियै। बस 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 बस, वरुण के तऽ आओर भात चाही। खोलू एकरा। मौसे पर मेन कारबार छै ने, मौस के पैक केने छलै यौ। हाँ हाँ हाँ, देखाउ देखाउ। अहाँ छोड़ि दियौ मौस, हम अपने लेबै मौस। यऽ अहाँके वरुण पीस बौआ जे दऽ आ झोरो परसन नहि देतऽ। झोरो परसन नहि। हँ, पाइ आ झोर जते लेबै। सबटा भात उम्हरे उम्हरे खतम भऽ गेलै, हम कतऽ? ताबे एहिमे तऽ शुरू करू। लेबै ने भात? लेब, लिअ ने, लिअ ने। लौ ने। ताबे शुरू करू। खाउ। आओर खाउ, मशरूम लेबऽ पड़ल ने भात पैंचा। हमहूँ मशरूम खेबै कनि। एते मशरूम हमरा तऽ खायल नहि हैत। हम वरुण सब खींच देबै की सबटा? हँ, पहिले कनिक मशरूम बनल नीक छै तऽ खराबो कभी तऽ खाय पड़तौ। मम्मी थोड़े बना कऽ देलकौ है। हँ, केहनो बनल छै तऽ कएटा रोटी अनलियै यौ? बेसी नहि, ओकरा दियौ रोटी। रोटी नहि एगो लेलियै? एगो दऽ दू। एकटा ओकरो दऽ दियौ। एकटा हमरो दऽ दियौ। एगो एगो नहि, दू टुकड़ी कनि, हमरा एके टुकड़ी दियौ। हाँ, के के टुकड़ी? हाँ, ओकरा दऽ दियौ, ओकरा दऽ दियौ, बेसी खा सकैए। वरुण के छै कैपेसिटी, ओ खाना भोजन करतै। ओ खायलो छै, हम दिनमे खेने रहियै, ओ नहि खेलकै देलकै। हँ। अरे खा के आयल छियै घर पर की? तऽ कखन केने रहियै? साँझ भऽ गेलै। अहाँ सब 3 लऽ लिअ। राखू ने अहाँ एतऽ। ओकरा धो। जे नहि खाय तऽ ओकर पाइ नहि देब, दियौ ने बेचारा के। आदंक आदंके लऽ लेतै। खाली पाइए के कहै छियै। पाइके बिना जीवन छै? अहाँ बिना पाइके काज करबै नहि ने? तहिना कहै छै ने। गोबर छत्ता भेल मशरूम। माउस खेबै, अथी मशरूम खाइ छी रोटी संगे। चावल। मशरूमो ठीके ठाक छै, लेकिन पहिले मशरूम खा लै छी दुआरे माउसके स्वाद नहि तऽ खराब भऽ जाइ छै। की सब गोटा बुझिते छी अहाँ सब? बात सही कहलियै। भात एक प्लेट आओर कहक ने। दै जा, भूख ले तऽ ऊँ आ तू निकलि जा तहन नीक बात कहै छी तब खराब लगैया। पहिले देखऽ तऽ दियौ। पूरा होटल के बात समझा। भात एक प्लेट लाबा हो मिट्टू। कथी लेब? मटन खा के। गरम बड़ छै रौ माउस। दूए पीस ओकरा भेटबे करतै। पाँचे पीस रहै, 3 पीस हम लेलियै। हँ, आ से दियौ। दऽ दियौ ने। हँ। दऽ दियौ ने। बस, फेर आबि जेतै। कोनो भात खतम भऽ गेलै? नहि भात खतम भेलैए आ नहि हम खतम भेलहुँ एखन पगड़ीमे। लेबऽ दियौ ओकरा, लऽ जाउ थारी सब। भाय, तू किछु लेबहक? भात तात रोटी है ने? आधे टा आओर मंगा लिअ ने। हैं? आओर मंगा लिअ। अहाँ लेब तऽ मंगाउ, हम नहि लेब। एकटा आओर मंगा लै छी, दूए टुकड़ी आओर दऽ दियौ। ये जोर पूरा निकालि लेले, नहि तऽ पानि धऽ कऽ पकड़ि दही पूरा। कर कहै छै झोर कम देलकै ने भाय? बहुत कम देलकै। हाँ, ग्रेवी एकरा चाहिए। ढाबा सब नहि दै छै एक ट्रक। पूरा खा गेलै है छौ रे। सब भात के बाद रोटी खा रहल छै। पूरा घिच दियौ आशीष, नहि तऽ पूरा पाइ देबऽ पड़त। तहन आज की पार्टी तेरी तरफ से भऽ जायत, हमरा तरफ। अहाँके जे भोजन केला है, जेना गाम घरमे भोज रहै छै ने रे, देलकै भात पर भात समेट। आ की कहिया भोजन केलाके बाद आब उठै छी, जेना नोत देने रहियै। आब हमसब तऽ पान खेबै यौ, इच्छा है? पान तऽ हैं? माउस पर से पान तऽ माउस पर सँ पान तऽ मेजने छै। नहि, देखियौ, माउस भात एम बी आ एम पी खेबै, मीठा पान। मीठा पान ओ तऽ मेजन छै। हमे जेना चलू, आब ओतै भात देल जेतै। भात खा कऽ फेर अहीं लगेलहुँ हेँ आ पान लगायब, पान लगायब एकदम नीकसँ। पहिले ई कहू कि माउस लगल केहन? माउस तऽ ठीके रहै। आब अगर अहाँ पान बढ़िआँ खुआ देबै तऽ बहुत बढ़िआँ, आ खराब खुआएब तऽ अहूँके पाइ नहि देब। आलोक भैया कहते हम पाइ मांगै छी। नहि यौ आलोक भैया, तीनटा तीनटा भैया अहाँके नाम लेकिन की हेबाक चाही बुझलियै? ब्यूटी पार्लर पान वाला। अहाँ तते मेकअप करै छै। देखी ने, पानमे की सब दऽ रहल छथिन। बाप रे, पान के हालत खराब रहैया जे हमरा के आदमी। यौ, बच्चा वाला टिफिन खोललियै यौ? नहि, खुश खुश। बच्चा वाला टिफिन खोलू पहिले। जूम कऽ देलियै तऽ देखी ने केहन लागै छै। पान के कनिया जकाँ सजा देलकै। अपन कनिया जेना ने, ब्यूटी पार्लर में जे अनकर कनिया के सजबै छै तेना। हैया टिफिन खोलला। ई टिफिन जे छलैया गुलकंद छलियै। हँ, बच्चा में इनका ने स्कूल में मम्मी सूजी के हलवा ही में दै छलैया, तऽ तैं ओ हलुए सन के चीज रखै छथिन एहिमे। हेलो भैया, और चूना लगेबै? आइ चूना नहि लगेबै। देखिए, हुआ किछो तऽ हेबे करतै। माउस से बेसी आइटम पान में देलखिन हँ। अब कथी निकाललहुँ यौ? एकर की नाम छै अहाँके बुझल है? अपनो नहि हेतै बुझल, यादाश्त बिसरा जेतै। कथी नाम छै यौ? एहि सबके फ्लेवर कहै छै। फ्लेवर। आ एकरा बाद डियो निकलतै। डियो, पान के डियो। देख जा, मजाक ने हैया। देखै छहक, डियो सेहो पढ़लियै। सुपारी नहि पड़ै। सुपारी लास्ट से पड़त अहाँके। एकटा मे नहि पड़तै? अहाँ बिना सुपारी के पान खाइ छियै? नहि पड़ै छै सुपारी। ए, पड़ै छै। पड़तै छलिया। बिना सुपारी के पान नहि खाइके चाही। बिना पान के दोख होइ छै। के ने दोख? ओहि कालमे। ओहि कालमे दोख होइ छै, मरे कालमे। नारियल भैया, अहाँ जते आइटम, जते आइटम खीरोमे नहि पड़ै छै, खीर बनि जेतै जते आइटम अहाँ दऽ रहल छी। आउ गए, किछु नहि। झलिया सुपारी, सेकुआ छै, सेकुआ छै यौ, सेकुआ सुपारी यौ। एखन बचल छै पान। आ वरुण, पान खा कऽ अहाँके बाजैके अइ, हम मधुबनीमे छी। पान खेलाके बाद बाजैके छै। की आलोक भैया, पान खाहक? हम खेबे नहि करब। नहि खाहक ने। खेबे नहि करब। खाहक ने आब। हम नहि खायब। किया नहि खेबह? तऽ तहन राखि दहक, हम खा लेब। बाजल नहि हेतै अहाँ। कोशिश, हमहूँ कोशिश करबै। विशालो के नहि भेलै तऽ चैलेंज रहै छै। खाहक ने? हाँ, चलो हो, बाज। बुझलक ने? ओते टाइम नहि, आब बाजैके छै। घर बसावन दियौ। भाई, अब तू चिबाए जेबही तहन भऽ गेल। आब एक घंटा बाद टाइम अप। मधुबनी मे छी। टाइम अप, टाइम अप। ओहो नहि भेलो नीकसँ बाजल। बादमे सुनबही तऽ अपनो हँसी लगतौ, मुँह लागै छै हनुमान जी जेना। एकटा दऽ दिअ पैकेटमे, ई हमर। हम मधुबनीमे छी। हम मधुबनी में छी। आप कथी? हम मधुबनी में छी, कथी कहियै? एकर कल्ला बेसी फैल गेल छै। आ इहो आइ बार ओकरा कोनो एडजस्ट केलकन, एकरो बड़ नहि भेल रहै चैलेंज। नहि नहि होइ छौ। पान रहै लेकिन भयंकर खा लेलहुँ। आशीष गाड़िएमे बैसल छथि। हुनका हुनका मधुबनीमे गन्दगीमे गन्ध लगै छनि। हँ, तऽ के हमरा तऽ नहि हैत बाजल। ब्लॉग आब एतै अन्त करै छी, आगाँ बाजल नहि हैत, खतम करै छी। की